सस्ता छै, अरे सस्ता छै। खैबा आम चूड़ा निमन ई नस्ता छै, खैबा आम चूड़ा निमन ई नस्ता छै। आम लै जा जेबै ये, आम लिया आम ये दीदी बहिन सब, एक नंबर मालदा आम छै। आम लिया आम, मालदा आम एकदम अपना गाछ के तोड़ल आम छै। आम लै जा जाउ ये दीदी बहिन सब, मालदा आम लिया आम। 100 के 1.5 किलो दै छी, 100 के 1.5 किलो। ओना तऽ बाजार में दै है 100 के 1.25 किलो, लेकिन हम दै छी 1.5 किलो। लै जा जा ये दीदी बहिन सब, आम लिया आम, आम लै जा जेबै ये, आम लै जा जा। ए, छोरी, केना छै आम? आम? हाँ। 100 के 1.5 किलो छै। 100 के 1.5 किलो लेबाके छै? एगो आम खियबही? एगो आम खियेबे कि लै के हाथ लो, वरना कथी है फ्री में छै से हम दुओ हाय। 1.5 गो के बाजै छै, बेचै लए आबै छै टोल में तऽ बुझै छै शान जाते बेचू। लै के हाय आम? एगो आम पहिले हम चीख के देखबू तोरा। कथी कहलियै? आम एगो देखबो चीख के। अच्छा, कथी फ्री में आबै छै फोकट के? आधा आधा किलो के हमर एगो आम है, आ एगो जे अहाँके चीखे लए दऽ देब, की पता खा के फेर नहिए लेब। ए कोइ आबै छै बेचै लए तऽ सबसे हम लै छियै। भगवान और मुँहा कहीं के रंगदारी में लै छियै, हमर ग्रुप चलै छै भाई, ए? 50 गो के ग्रुप चलै छै। रंगदारी तोहर जहाँ चलतो वहाँ, हमरा पास में तोहर रंगदारी चलतो, बुझली ना? ताहि दुआरे चुपचाप। देखे में बड़ सुंदर छै गे। हाँ, वरना तऽ सबके बड़ नीक कहै छै, बड़ सुंदर हमरा। बाप रे बाप, मन तऽ हैया ए ए। आम लेबे के कथी देखै छ? एगो खिया देना आम। तऽ आम लेके तो ले चोभा लगे, मजा आबि जेतै। बजर खसुआ, मन में के चोर छौ किया कि नियत में खोट छौ तोरा? बाप रे बाप, केहन लगै छै एकदम। लै के छाव नहीं लगे सो जोइ ए, छोड़ दे हमरा। कहै छौ आम दै ले, नहि देबी तऽ बैठे तऽ ले ना तऽ। छीन लेबो आ खाली हाथे दे कथी कहलियै? छीन ले भैया हमरा, खा ले। तऽ की बुझै छी तू? तोरा से हिम्मत रे? ए तोरा से हिम्मत? जादे कहै छी तऽ हाथ लगबै ले, सीधे बैठे खोचल हा बाँस लऽ कऽ उल्टा देबो छिटा के। की बुझै छी तू? छिटा के हैं, तो प्रेम से मांगे छी तऽ लागै छौ अथी। हमरा प्रेम नहीं देखबे के है अपन बिजनेस में, अपन काम में। देबी कि हमरा नहि देबी? आम बेचे के हाथ होले स हट। ए कहै छौ आम दै ले। कहीं में गए रे बंठा रे तीन गिरहा। ए कनी रुक जो खाली। अरे बाप रे बाप, ई गाल के लाइ छै। बाप रे बाप। आम खरीद के औकात नहीं है। शादी आइयो विवाह बे। नहि भेलो? कैला? हाँ? तू कर भेज रे। कले। तू कर भी बारहन से झटबो हम, बारहन से आम लेके देखै छतल मे ले। बड़ सुंदर लागै छै कले। आम लेके छाओ। देखियौ एगो आम, अरे वाह, अपने सुंदर जेना छै तऽ नहि तऽ आम सब जे एकदम साइज नमहर नमहर हम आम खराब सब। आम नहीं बेचे छियै, बुझली ना? ताहि दुआरे लेके छौ तऽ ले, 100 में 1.5 किलो। कथी? आम ला। आम नहि देबू। आम ला। कखनो नहि दऽ सकै छियौ। कोई में गई? अरे आम ला। आम कहाँ देबू हम तोरा? आम लली तोरे चटी। कतऽ भागै छी, कतऽ भागै छी? हाँ? ए हमर आम लऽ कऽ तू भागि जादे रंगदारी नहि करल का, बुझली ने? ठोठी सीधे पकड़ के रह लटका लेबो हम। आम बच लऽ देबो, आब छोड़ लऽ के चलि जाइत रह। छोड़ हमरा। छोड़ आब। अरे छोड़ तू। तोरा की बुझाइ छौ? हैं? जग बंठा रे तीन गिरहा बड़ की खिया बुझाइ गेल छौ? बुझ हट हट। लाम। नहीं देबो नहीं, वो मार जो हमर छीटा से दूर। सीधे बजे छीन छानि लेबो, एहि टोल में नहि टोपो देबो तोरा कभी। अच्छा नहीं टपबो। की बुझै छी तू? ओना तो हम नहीं टपबै टोल में। आम के लबे हम करबो, छोड़बो नहि हम तोरा। आब जे हमरा करऽ पड़े, नहि तऽ तुरन्ते भाइ फोन करबै आ तुरन्ते छोड़ा सब आबि जेतै। की बुझि रहल छी तू? हे बोला हमरा राख तऽ। के लगतै? एक पर नहि उठा सकै छ आम। ठोठी पकड़ के दाबि देबो। ए दाबि देबो। तोर के कपारे फाड़ि देबो। हमर कपार फाड़बे है तोर उठा बाप के के। रंगदारी चले है। सीधा उठा के लऽ जेबो आ बस जे मन हेतै से कऽ ले। तोरा की बुझा छी? तोरा कथी बुझाइ रे? तोरा की बुझा रहल छी? आम बेचै से एकर मतलब की? तोरा जे मन से कहि देबही। हाँ, हमर रंगदारी चलै छै। रंगदारी बुझै तो छी? तोरा अपन घर में। हमर हमरा ग्रुप चल लग में रहल नहि। छै। ग्रुप चल 50 रहल, गो ग्रुप में ग्रुप चलै आगि छै। लगाओ। हमरा कोन मतलब? तोरा ग्रुप तुरंते लुटवा देबो, अपहरण करा देबो तोरा हम। हमरा तऽ की बुझै तू रोड पर अपहरण? घुमि लेमे रे हैं? गिरा देखो मत, एतबे टाका छै, भागो। एतबे को देखै के छै। एतबे को देखै के बात नहि छै, बरेल से चलल जाइ छै। तू नाम बेची तैसे की? हैं? ये ने ना तऽ और हो एना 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 कर छ ना। ए, तू तऽ नाम और जाइ छी छुटि तऽ जेतौ। तू अन्ना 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 करै छी से बुझै छी। नहि छम कुद के बदल ले ताके पर नहि कुद न, एक बिता के तऽ प्यार हो भागो से एक बिता के कह दै छी हमरा, जाय दे, जाय दे हमरा। मोन तऽ होइया लऽ के चलि जाउ घर पर। हमरा देखे घर मे पर। कते सुन्दर छी। घर पर जेबही? अच्छा, घर पर जेबही रे, घर पर जेबही, घर पर जेबही। बजर खसना टुनकी वाला कहीं के गेले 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 तू गेला। ए भाटा बढ़ी लग हम। नहि, हम तोरा हम लुटवा देलु आम तऽ फेर कथी ले तू जो देख जो। ले तू। अरे बहुत ले तोरा सन सन आम हमर लुटबावा चलल हन, मन बार हन धक बरन झट्टा टट्टी बा करी फुट्टा बजर खसा दू तोरा। हम हमर आम ले यार हन के पैसा ने करे उतान हो छोरी करे हाके एगो रुपया ने ना आम खरीद यार हन। आह, मुंह तऽ मोह कहियो भागो। I love you टूटू। कहियो तऽ बरस नहि केने छै, कोनो छोरी मुंह में थुकबो नहि करतौ। ए। छी। तू देखैया ने छतैया की केना कूद है के कठबे जका के भदवरिया भेल चल त फिर सरेंडर भागो जा की हम मर पर तोरा छोड़बौ ना, तू चल आ कहाँ तक तू जाइ छै बेचै लए? गेली तू आ। कहाँ हम छोड़बौ? पानी में डुबा के मारबो हम, सब पानी में डुबा के मारबो। तुम नहा के सोचऽ पड़तै। कथी सोचे पड़तै? एगो पप्पी कऽ दे। छोड़ दे तू। एगो पप्पी कऽ दे। जा जा ये आम वाली। की कहै छी? केना आम है? नहि, हमरा आम बेचबा के यऽ। आइ गाँव में बेचबे नहि करबै आम हम। आँय, जखन से आयल छी तखन से मन से गाँव में घुसबे करै छी, परेशान करे हमरा। हम जाइ छी गाँव में, कहिया नहि करबै। रुकू ना, रुकू ना, रुकू ना ये। कथी रुकू? ए, कथी ला परेशान करै छै? ए मंगला छला, फेर की कहियो बुझ रहल छी तू रे? मुंह संभाल के बात। हमर गेल चलै छै। तऽ गेल एक चलै बजे तऽ की? बाजि सकै छै तू। गैंग चले त की तू सीधे हमरा गाली गोली मारबे? शिक्षक से देख देबो। ई बेचारी आम बेचे लाल हन, तू एकरा छेड़खानी बात करै बात बात हमरा बात परेशान करे, आम बेचे दिमाग देलक। में काज करे है। बात। जा यहाँ से, हटा जा यहाँ से। ए, सीधे में गाड़ी ताड़ी छिनवा देबो तोरा। देखबा हां, जादे नौटंकी तोहर नहीं कर। रंगदारी चलै छै रे। की करे? तोहर रंगदारी जा, चलै जा, छै रे। जा। की बुझ रहल छी रे? ए, नहीं कुछ की बुझ रहल छी? नहीं कुछ कुछ ते दिल दिल छोड़ तखन तोरा बड्ड है अपने। सीधे सीधे बाजार देबा। तोरा हम बाजारिया देबा सीधे। तू आब चल ने देबै रोड पर। चलने देबे रोड। 50 गो हमर गेंग चलै छै। अरे की करबे, एनाहिते नया पर एकटा गेम बनेलके हन बुझलिए, आ गैंग लऽ के हमेशा अथी लड़ाई झगड़ा करते रहे। तेरे मतलब की कोई फेरी फारी वाले से तो बेचे ने सामान? बेचे किया नहीं देते? से देखो तो कन्या हमरा देखो चल तखन तो परेशान जा करे। यहाँ से। ए चोरा, एक बला बाजि सकै छै। एना नहीं मानते, एना नहीं मानते। अलहुआ ला ना करै छी तू, हमरा लोबर के डिस्टर्ब क्या करै छै रे? के छोड़ै ले तोरा, तोरा होइ छौ की रे? बैस चल, ए, बैस, छोड़ै ले। बैस। तू हमरा लोबर के डिस्टर्ब करै छै रे? रे रे, क्या ना करै छै? है, बात किया नहीं मान छ? किया किया नहीं बात मानिए तोहर बात में तो हम मानियो? अरे कोई व्यापारी एले हन आम बेचे ला, तोरा कहले तू पर अल्लाह के तोरा किया देह जरै छौ? दे रे, जो तू जाके बैठा होता जा। किया बैसे हो? दिमाग खराब करे। कहियो तो केहन है के यौ। तोरा हम बतेबो बाद में कि वो छौरी सब जे देखै में जे सुंदर है ओहरे पे के ढुलि जाइए। हमहूँ आब जायब एकदम फेर लबड़ी सब लगा के गोड़ बन के आ तब एकरा अथी करबै। कहियो तो केहन छलै, कते जिद्दी छलै यौ, एक नंबर के बदमाश छलै। जखन से हम आयल छी तखन से हमरा परेशान केने है। पता यऽ, एकोटा हमर आम नहि बिकल आ खाली कहै छलै हमरा दऽ दे ने आम, दऽ दे ने आम। एहन कोन भेलै फ्री में दऽ दिअ, हम पैसा नहि लागल छै एहिमे। अरे की करबे, नया पर गैंग एहिके खोलक बाद हम कान पकड़ै छी, एहि गाँव में नहि एबै कहियो। देखियौ सही में केहन कहै बात कहै छी। छी, सुन ना, सुन ना। कथी? कनि कोन आम रखाउ है? तऽ माथा बड़ दुखाय। राखो, राखो। माथा पर उठो ने, उठो ने। नहि मिलतै। मालदह आम है? हँ यौ। केना दै छियै? ओना तऽ बिकाइ है के 100 में सबे किलो, लेकिन कहबै तऽ 1.5 किलो हम दऽ देबै। ओ हँ, देखै छियै कते गर्मी छै, आम तैयो के माथा साथ पर साथ लऽ लऽ के ठीक है। बेचै छियै। सुनू ना। आ एना करू ने, ई सबटा आम हमरे दऽ दिअ ने। सबटा आम? हँ। ई सबटा आम अहीं लेबै? हँ तऽ की भऽ जेतै, दऽ दिअ ने। ओनाहिते एते भारी लऽ के जे घूमैत रहै छी गाँवे गाँवे बौआइ छी तऽ परेशानी होइत होत, पैरो दुखा जाइत होत, माथा से से तऽ दुखाइत होत। बहुत परेशानी, बिना परेशानी के तऽ घामे पसीना नहा जाइ छी। आँय, केकरा शौक नहि रहै है कि हमहूँ अपन घर दुआरमे रहिती, खैती पीती, पंखा तरमे सुतल रहिती पलङ्ग पर। आ लेकिन की करू, मजबूर नहि ने अपन काम काज पर निकलै छियै। से ओहो किया लड़की करै भऽ छी कऽ से? आँय, घरमे कोइ आओर नहि है कमाइ खटाइ वाला जे? की कहू, कोइ आओर रहिते तऽ कमेबे करती अपने हम। ओ चलू, कोई बात नहीं, ई सबटा आम हमरा दऽ दिअ, सबटा आम हमरा दऽ दिअ यहाँ। अरे 12-15 किलो आम तऽ सबटा अहीं लेबै। अरे कोई बात नहीं है, सबटा धऽ दियौ ने। अहाँके देखलहुँ तऽ हमरा दया आबि गेल बुझलियै। आइ अहाँ दया कर देबै, फिर काल्हिो तऽ हमरा इएह धंधा करे के छै ने। कोई अपन तऽ नहि है जे कि हमर और हमर बच्चाके परवरिश करतै। की कहलियै? सही बच्चा? कहलियै। हाँ, हमर बेटा। अहाँके बेटा भी है? हाँ। आइए, हमरा तऽ अहाँ कुमार बार लगै छी, मांगमे सिन्दूरो नहि केने छियै। की कहू, शादी भेल है हमर, एगो बेटो है। साड़ी पहिर के जे आम बेचै छलियै तऽ कोइ नहि लै छलै, ताहि दुआरे सिन्दूर मिटा देलियै, साड़ी खोलि देलियै, ई पहिन लेलियै। ओ देखियौ, हमरो आँखि धोखा खा गेलै। हम कहलियै अहाँ कुमार बार छियै कन। घर चलू वाला कोई हमर बात छोड़ि नहि। कऽ चलि गेल छै। चलू ताहि कोई दुआरे अपन बच्चा के परवरिश करे खातिर तऽ हमरा कुछ करे पड़तै ना। से बात तऽ ठीके कहै ताहि छी। दुआरे दुनिया में एलियै हन तऽ कुछ न कुछ दऽ करे देतियै पड़तै सर ने। आम। हाँ, दऽ दियौ ने। ठीक छै। एगो बात कहू? की? अहाँ लेकिन बड़ सुन्दर लागै छी, सहीमे कहै छी। भगवान अहाँके फुर्सत से बनेने यऽ। सब गोटे इएह बात कहैत रहै छै, पता नहि भगवान केना के बनेने छथिन हमरा। तब आगे के की प्लान है? की प्लान है कथी? हम्म? एहिना रहबै जिंदगी भर, अब कथी कर सकै छी? शादी बियाह करे के प्लान नहीं है कि? केकरा से करबै? के करतै हमरा से शादी? जे के कि जे भी करतै? बुझतै एक बच्चा के माँ छै तऽ के करतै शादी हमरा से? अगर हम करे ला तैयार भऽ जाब वहाँ से तब? अहाँ? हाँ। और हमरा से शादी? हाँ। ई भऽ सकैया की? अरे किया नहीं भऽ सके है? जखनी अहाँके देखलहुँ ने, हमरा तन मनमे अहाँ बसि गेलहुँ। पता नहि अहाँमे की है नहि है, जेना बुझेलै कि हमरा अहाँके देखते मात्र हमरा मनमे कुछ कुछ होइ लागल। ताहि दुआरे हम सोचली कि हम अहीँसँ शादी कऽ लैतहुँ तऽ नीक रहितै। अहूँके घर परिवार बसि जायत, आम बेचैके जरूरी नहि पड़त, आ अहाँके बच्चाके बाप सेहो मिल जैतै। बात तऽ अहाँ सही कहै छियै। अगर अहाँ हमरासँ शादी करे खातिर तैयार छी तऽ फिर हमरा कोई ऐतराज नहीं है, हमहूँ तैयार छी। हर गांव खोज के लिए छड़ा के आय, ये हमर मेंगला बेटा कतऽ फिरा रहा से नहीं जाए। आय, लोग सबके बेटा के देखै छै बम्बई जाय है, दिल्ली जाय है, पंजाब जाय है खटे ला, आ ई सरवा की करे, मोटरसाइकिल लऽ लै है आ भरि गांव टूरिंग करैत रहै है का, इधर से इधर, उधर से उधर, उधर से उधर। आय, एनाहिते दिन चलि जेतै का? 20 दिन समझबैत रहे रे बेटा, नीक लाइन पर चल, आँय, कम से कम जे नीक काम कयल कर आगे काम देतौ, आ से ई सरवा मोटरसाइकिल भिनसर के लऽ लै है आ कहाँ से कहाँ फिरा भऽ जाइए से नहि जाय। एते बोलबाहर, एते बोलबाहर, केना कऽ समझाउ से नहि जाय। शर्मा के कतनो समझबै छी तऽ एकोटा बात के जे गौर नहि करै है जे बाबू की कहि रहल हन। आँय, आइ कान दने सुनै है, आइ कान दने निकालि दै। गाड़ी तऽ कोनो वैल्यूए नहीं है का, वैल्यूए नहीं है। अखने से जे चाल चलन बदलतै, नीक राह देखतै, तब ने आगे जाके आदमी बनतै। आ कि सब दिन अमनगिरिए करतै का? सब दिन अमनगिरिए? अबे दी सरवा के, अबे दी। आइ जखने अंगना एतै कि छुल छुल मुँह देबै ओकरा, छुल छुल। आँय, भरि दिन कतऽ ठुर ठुर करैत रहै का, कतऽ ठुर करैत रहै? चले आउ बाबू। ये, ये, ये। गोर लगै छियै, गोर लागू, गोर गोर लगै छै? हाँ। अरे बा पापा। हाँ। ये कौन है? अरे दादा। ओ दादा। हाँ। दादाजी को लगता है, दादाजी को लगता है। हाय तऽ केरा गोर लगै छै। हाय। एना किया मारै छ? ये की है रे? हैं, ई माला तला पेरने छै का? ई छौरी के है? अरे छौरी के है? बियाह के लिए बियाह। बियाह के लिए? हाँ। ये शर्मा रे, पागला गली हन तू? आय, हमरा गार्जियन छै ना, पूछले या छले? आय, शादी के विवाह के के बातचीतो नहीं केला। अरे अपने मन तू कऽ के चल ले बियाह। बाबू, तू तो जानबे करे छ कि अभी घटक केकरो आबे नहीं है। हाँ? हाँ। ओनाहिते तो लड़की के जनसंख्या कम है, लड़का सब ओनाहिते पड़ले रह जाय है, तें दुआरे हम बियाह कऽ लेलियै एकरा से। ओ बुझला? तकर चिंता तोरा छलौ? आय, घर के गार्जियन हम छियै, तोरा राज माज के साज बाज के बियाह करतियौ, 10 गो समाज के लऽ जैतियै, देखा सुनी कऽ के कोन खानदान के है, की लड़की के गुण है, की काम है, तकर बाद ना करतियौ कि राह चलत कहाँ कतऽ से उठा के लै तो शादी के ले, इस विवाह के ले बाल फेर के ले ही। आय, अरे- खाना तोरा बने होई। एकर पेरहावे और हवा ई है। एक्चुअली बात ई है कि बाबू, हाँ। ई आम बेचै छलै, बुझलह? तऽ आम बेचै छलै, तकरा हम देखलियै, हमरा पसंद भऽ गेलै। हाँ। हमरा एकरा से प्यार भऽ गेलै, आ प्यार भऽ गेलै तऽ शादी कऽ लेलियै। ओ तऽ एहि के मतलब जे है कोनो जे है केला बेचे वाली के, फल बेचे वाली के, संतरा बेचे वाली के उठा के तू अंगना में लऽ जेबही? अरे तऽ की खराबी छै? ठहरा। सीधा टाइम में रहो तुम, सीधा टाइम में रहो। बुढ़वा इंग्लिशो बजै है। बाबू, बात समझे के तू कोशिश कर ना। अरे आम बेचे वाली रहे चाहे कोई रहे, लीची बेचे वाली रहे, एक नंबर गुणगारी है कर, बुझलिए? कथी गुणगारी? घर में जे आम सड़ै है आ धैल रहे आ फेंके फेंके पर लागल रहे छै, ऐसे नीक है कर आम देबा टोकरी में तो जाके बेच बेच देते। हाँ। आम देबै टोकरी में जाके बेच लियो, जे भरि गांव के मर्दवा छा से मुंह निहारते टुकुर टुकुर। ताहि दुआरे रे, बिजनेस ना ताहि हो, दुआरे। बिजनेस में जा। सब देखल जा। दादा दादा घर दादा के बेटी पुतहु इज्जत होइ है, ओकरा लोग घरे में रखे है, ई नहीं कि जाय चौराहा पर भेज दे के आम बेचे ला लताम दादा बेचे ला। दादा दादा दादा, हमरा बहुत बढ़िया आबै छै आम के पैकाली के। हाँ। सरबा कई ककरा ओ, कहाँ ओकरा कतल किया के मार जाय? छा? जनमल छा के अबै छा के दान अबै रखबै। अरे हमर बेटा के मारल देखो अरे कनी। पोता लगता, पोता के किया मार छा तू? हाँ। हाँ? पोता लगता? हाँ। अरे बाप, यार ये महिला के ई बच्चा भेलै? हाँ। देखियौ रे कपूत ना रहा रे, दिमाग घास सोइ गेल हन तोहार। आँय कुमार लड़की तो कमी छलै जे तू बिहार के उठा के लऽ लियै बच्चा वाली के। अरे की भऽ गेलै? हैं बच्चा है तऽ की भऽ गेलै बाबू? ओनाहितो नसीब वाला के बान्हल घर आ जलमायल बेटा नसीब होइ है, बुझलह? हँ, नहीं तऽ केकरो नहि नसीब होइ है। हमर किस्मत नीक छलै जे जलमायल बेटा भेलै। रे कपूत ना रहा, सब जे मनोरथ पर तू पानी फेर देला। आँय की की सपना देखने रही जे अपना बेटा के जे शादी धूमधाम से करब, कर कुटुम्ब के बजायब, आँय सब आदमी के नाता पिहानी देबै, ई कीर्तन भजन करायब आ बराती साज के जायब। ससुर जी, तऽ अहाँ किया कीर्तन गाबि रहल छी अखनी? देख देख देखो, लब लब जे बजे ससुर के सामने में। अरे तऽ की भऽ गेलै? बुझियौ ई कोन जमाना में जी रे रहल एहने छी? बेढंगी पुतहु हम रखबै एकरा में, बेढंगी। एना करू ना, चलू अपना सब अंदर आराम करै छी, थाकै छी। बौआ। बौआ। आ, तू जो, तू चौक पर जो आ चॉकलेट हम खाइए। दादा के कहै छियै कि हम आम के पैकाली करबै, भइल गोल आम एकदम भइल देबै। एकदम सही। पैकाल लंग छै आनि एकदम के सही। आ सब आम के छपलाई कऽ देबै। कथी है ई? आम के गोदाम है रे, आम के गोदाम है सरवा रे, अरे। गोदाम फल भी। अरे दादाजी, ये बात ये है कि जब तक आम के सीजन है तब तक आम बेचबै, आम के सीजन खत्म भऽ जेतै तऽ छोटका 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 मुर्गा के बच्चा आनि लेबै। मुर्गा? आ पूरा घोल में पछाड़ि देबै आ ए। सब बलतै तऽ अपनो खेबै आ बेचबो करबै काटि काटि के। ये तऽ मुर्गा फार्म खोले ला रे बड़े रे। अरे बिजनेस है बाबू, तू बुझबे नहि करै छै। सरवा दिमाग चौका नहि पान छै। देन छी हम चौका पान, आ घर में मुर्गी पालन कर आ मुर्गा पालत रे। हां थोथना माला छी कोई पर ना बैठा लगै छी बुढ़वा के माथा अच्छा, पर ठीक ठेका है। देबै। हाँ। देखो दादाजी मुंह में लाती कर अरे क्या करोगे बेटा, दादा खरूस है। फिर फिर बाप के तू खरू कभी हैं? तो तू खरूस नहीं करबे करे छै, जखनी से ले क्या ठोपी तू मार बैठल हो? बाप के कखनो लोग प्रशंसा करे है, ए, ई नहीं क्यों का बेइज्जती कर दे है। प्रशंसा मुहे से कर, आँय? तो पर व्यवहार से करे भाग। सुन, जहाँ से का लेली ना बना का तहे भेज। अरे कहीं अरे नहीं अरे थी। कत्तो चलू ने ना। जते बियाह क के आयल लेल छियै बौआ, ई ले आँय। पैसा, जो चौक पर जाकर चॉकलेट खा लिया, बिस्कुट और खा लिया। अच्छा पापा, हम जा रहे हैं चौक चौक पर बेटा। चॉकलेट खाएंगे। हाँ। जल्दी चल ले। हाँ हाँ, ठीक ठीक छै। हो। चल। ठीक है, जा। जा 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 जा, घर का घर में कत जाय छा? हे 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 जा जा। रे रे गोसाई खिसिया जेतै। किया खिसियेतै? जा जा बाहर में तू पहरा दहा। जा सरबा रे, देख देखियौ आय अनाइते में गोसाई खिसिया जाइ है का। बुझियौ विवाह शादी करे से पहले लोग अटकर मटकर करे है, गोसाई के लोग पूजै है तब विवाह शादी में हाथ लगबै है। आ से देखियौ सरबा के राह चलत मौगी कहाँ से उठा के लऽ बच्चा वाली के आ घर में ढुका देलकै हन। आइ एहनो बेटा होय कुपातर कहियौ तऽ अहाँ सब गार्जियन के जे शौख मनोरथ छलै सब मिट्टी में मिला देलकै, सब पर पानि फेर देलकै। तेहन तेहन धिया पुता होय कुपातर, तेहन तेहन होय का। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर बेटा केलक तेहन गलती अपने सब नहि करब, जे गार्जियन कहे ओतने काम कयल करब।